अहाँ की कहलियै से पहिले कहू। दुनू गोटा के कथी के झगड़ा भेल? हम कहलियै कि ई कदुआ केना दै छियै, ताहि पर ई बमबमा गेलै। अरे कनिया, तऽ ई तऽ अहाँके कोनो बड़का बात नहि भेलै। नहि कहलियै। नाम तऽ अहाँके नहि ने जानै छी। अहाँ तऽ एलियन हाट पर मे, बाजार मे अपन कदुआ बेचै लए ने, हँ। तऽ जे चिन्हत सएह ने कहतियै छमकी कदुआ वाली। हाँ, तऽ कदुआ बेचे लए एलियन, ई नहि कहै लए एलियन जवानी बेच के रहब सखी फेकला के चौक पर कोढ़ी बा। हैया के सुनू ये गाय माय सब, ताजा ताजा कदुआ लू, देखियो टेम्पू भरल हमर है कन अपन खेती के। हैया सुन जे जाइ छी है गाड़ी वाला वो ना हर हर भागल जाइ छा। अरे कदुआ ताजा ताजा तोरा टोला मोहल्ला में बिकाय। हटू तऽ ये ड्राइवर साहब, देखी तऽ हटबै नहि। अहाँके हम ई दुआरे लेली हन कि अरे हम मालकिनी छियै, मालकिनी होके जे हम टेम्पू चलेबै तऽ हमर जवानी पर असर पड़तै ने, ओहि दुआरे हम अहाँके स्टाफ में रखने छी ड्राइवर में, बुझलियै? है सुन जे जाइ छी, देखियौ ताजा ताजा कदुआ 20 के जोड़ा लू, 20 के जोड़ा। आ जैसन जैसन अहाँ सब कहब जेने खिच्चा है कन वैसने अहाँ सबके बच्चो खिच्चा खिच्चा होत। केना है कदुआ ये? है अहाँ के जे हमर डाँर जे लिबा के चल छी, डाँर तोड़ देलक। की कहै छी? दू चारि गो की धिया पुता कहै छी? भेल। आइये जवानी में सनसना के चलते चलबै रोड पर तऽ रोड के पिछड़ाबैत चलबै, एना चलते। है सुनू ना, है देखियौ ताजा ताजा कदुआ, देखियौ हमरा अपना खेती के है कन। ई अहाँ जे कहै छियै डाँर झुका के चलै है, ई दू चारि गो धिया पुता ऑपरेशन, बड़का ऑपरेशन करा के बाल बाल बक, बाल बच्चा अहाँ भेल। से नीक तऽ अभी 80-90 साल के बुढ़िया चलै है कन, रातियो लऽ के चलै तऽ ठुमुक ठुमुक चऽ के चलै है। एक हाथ के तऽ छिते छी, एक हड्डी छिते छी हम। अच्छा केना दै छी कदुआ से हमरा कहू तऽ? कदुआ 20 के जोड़ा है कन। अल्लाह तऽ दू गो लाउ तऽ आइ देबै हम अपना घर वाला के बना के खाय ला कदुआ के सब्जी। गर्मी के टाइम है जे खेते कदुआ तऽ ठंढायल रहते, बड बड उ जे है कन। हेलो सुनू ना, गोस्सा में चूर अरे सुनू ना, की? छोटा साइज के छोटा दाम है आ बड़ा साइज के बड़ा दाम है कन, बुझलियै? है जल्दी लाउ ना, पानि होय वाला मौसम भऽ गेल है। है अहाँ बड़ खेलाड़ लागै छियै। है एना किया बाजै छी? सामान पैसा लिअ। खरीदे ला आबै छी कि घर पर धियान धऽ कऽ आबै छी कन? पाइ लिअ ना, पाइ। हैया दीदी की भेल? कहली कि हाँ। अहाँ के टोला मोहल्ला में दाय माय सब होत, ओकरो आके प्रचार कऽ देबै कि फेकला चौक पर जाकऽ गंगा होटल के सामने बड़का टेम्पू से भरल है खिच्चे खिच्चे कदुआ। अरे कहली कि की? अरे हाट बाजार में जाब हाँ। तऽ 2 दिन 4 दिन के घर लागल सुखल टेटार, हाँ। आ ओहि के बनेबै तऽ जल्दी सीजना ने सीजत बाजार खसुआ के। आ हमर कदुआ देखियौ खिच्चे खिच्चे नीक है ना निमन। है, जाइ छी हम। जाउ ना तऽ अहाँके के पकड़ने है, जाउ ना। गाड़ी वाला बीच में केना आबि गेलै? सटती ना, हटू तऽ हम जाइ छी। है जाउ ना यै, अहाँके के पकड़ने है यै? कहलक नहि कहने। हे कदुआ वाली रे बजर खसुआ कोढ़ी बा कहीं के, तोरा हम कदुआ वाली नजर आबै हम छै। कहै छियै, केना दै छै कदुआ वाली? तोरा तो मुँह लग रे बजर। तो छमकी बमकी हमरा नाम कहाँ मालूम भेल? कदुआ केना दै छियै? रे बजर खसुआ, तू कदुआ वाली एना ना कदुआ इशारा और कर बहिन। बजर खसुआ कहीं के। हम एना एना नहि कहलियै, हम एना एना कहलियै। बहिन चोद बड़ी। कोढ़ी बा कहीं के मरकी वाला। केना दै छियै से कहबै तब ना दाम। तोरा कभी से अरे कहाँ कहाँ के लोग सुने है, तोरा कान में होकर बीमारी भेले। 20 के जोड़ा है कोढ़ी बा मरकी वाला। 20 के 3 गो। अरे बजर खसुआ कोढ़ी बा कहीं के, तू सामान खरीदे ला जाइ छी कि केकरो तू मजाक उड़ावे ला जाइ छी? तोरा हमरा ई 4 गांव में सुने है कौन, आ सबके मालूम है कि छमकी कदुआ वाली, छमकी कदुआ वाली। आ कोढ़ी बा कहीं के। हम बाहर से अयली, कोढ़ी के पीछे चक्कर। हमरा नहीं मालूम छलै ने तोहर छम नाम छमकी हो कि बमकी। देखियौ ने बिना मतलब के लड़ाई केने हमरा की से। भेल अहाँ दुनू गोटा? अरे देखथिन बाबा, अहाँके गांव के है कौन? ए, गांव के लोग के हाट पर में लेहन सामान बेचत। अरे वो बात नहीं है कौन। अच्छा हमरा कथी ले पकड़ै छियै? मारू एकरो। बात ई है कि हिनका देखथिन हाँ। कि बूढ़ बुजुर्ग कनी समझदार होय, आ ई कोढ़ी बा मरकी वाला टुनकी वाला हैजा वाला के हमरा की कहया कदुआ वाली। एना देखियौ। के कदुआ हाँ। वाली। तो हम गाड़ी में कदुआ है तो कहते नहीं कदुआ वाली हो। आ छमकी कदुआ वाली के कहतो तोहर बाप? अहाँ की कहलियै से पहिले कहू। दुनू गोटा के कथी के झगड़ा भेल? हम कहलियै कि ई कदुआ केना दै छियै, ताहि पर ई बमबमा गेलै। कनिया तऽ ई तऽ अहाँके कोनो बड़का बात नहि भेलै। नहि कहलियै। नाम तऽ अहाँके नहि ने जानै छी, अहाँ तऽ एलियन हाट पर में बाजार में अपन कदुआ बेचै लए ने, हाँ। तऽ जे चिन्हत सएह ने कहतियै छमकी कदुआ वाली। हाँ तऽ कदुआ बेचे ला एलियन, ई नहि कहै ला एलियन जवानी बेच के रहब सखी फेकला के चौक पर कोढ़ी बा। अच्छा देखथिन बाबा, एकरो बोले के सोचे के चाही था, सीधे कहते कदुआ केना देता, तऽ ई कोढ़ी बा की कहे कदुआ वाली तो अपन कदुआ केना दै छह? बौआ अच्छा सुनू कनिया, अहूँके कनि माने भूल भऽ गेल, गाँव घर में एलियै हन बेचै लए ने, सब तऽ अहाँके नाम के नहि ने जनैया, तऽ ताहि दुआरे अरे नाम नहि जानते तऽ पूछ नहि लेता, पूछे किया नहि? हिसाब से नहि कहिता। आ ई कोढ़ीबा के हम चीर के धऽ देबै। पहिले कहते ना चमकी कदुआ वाली छी तऽ हम एकर नामे कहतियै ना। तो अपना बाप से पूछ ली कोढ़ीबा कहिए। देखियौ एना एना किया कहलियै अहाँ दै लए, ओहो पर बेचारी गरम भऽ गेलै। हम ओना ओना गाड़ी पर बतेलियै। अच्छा गाड़ी पर बतेलियै? हाँ। अच्छा चलू कनिया, ओकरा देह पर नहीं बतेलियै। हाँ बौआ बौआ शांत रह, बौआ शांत रह, एहि तरह हल्ला नहि होइ छै। अहूँ कनिया शांत रहू, अपन सामान बेचू, जे भऽ गेलै से भऽ गेलै। बौआ कदुआ लेलह? कदुआ कहाँ देने की, हमरा मारे पर उतरल है, कदुआ कहाँ दऽ रहल है? लेबऽ तऽ लऽ ने ले, आ चलो जाइ छी। आब हम नहीं लेबे कदुआ एकरा से, नहीं हम दोसरे से कीन लेब। तोरा सन के गैंची के हम देबो नहि करै छै, कहलकै नहि। हल्ला भऽ गेलै, भऽ गेलै, चल जा।